ई छोटकिनमा छौड़ा सब जे अइ 200 250 ग्राम वाला सब, एकरा सबके अखन नवका शौक एकटा देखैत हेबै। चौक चौराहा जैते दुकान खुजि गेलैया, ओ कुल्हड़ वाला चाय आ एगो 1 रुपया वाला सिगरेट लऽ लेत आ चाय देत आ सिगरेट देत आ पूछे बौआ किया करै छै, तऽ हमरा सबके तलब होइया एकर चाह आ सिगरेट। पूछे वाह, कहै छै बड्ड पाइ खर्चा भऽ जाइत हेतौ। पाइ ताइके कोनो मोजर नहि छै हमरा सबके नजरिमे, शौक शौक होइ छै, राजा छी हम। कहलियै बहुत बढ़िआँ, राजा छै ने, बापके पॉकेट मारै छी तहन तऽ एतऽ अबै छै, कियाकि चाय सिगरेट लए तऽ बाप पाइ नहि देतौ, जो मङ्गबीही तऽ जुतिया देतौ। हँ, तहन राजा बनै छै रे रे घोचू सब, मेहनत कऽ कऽ 1 रुपैआ जे कमेबही ने ताहिमे हैग हैग भरबै तू सब, आ तऽ राजा बनल फिरै छै ने। कहि दै छौ बौआ, हमरो दिमाग जे कोनो दिन बौरा गेलौ ने तऽ ओही दुकान पर फट्ठा निकालबऽ, मारि फट्ठासँ एकदम ओरान कऽ देबौ तोरा सबके हम। एतनी टाके छौड़ा सब कहै तऽ छी, बुझलियै, बकरी बच्चा सब सनक रहत। से चाह सिगरेटके तलब भऽ गेलौ तोरा, हैं दुकान पर आबि कऽ पीबै छै, वाह, आ कहबी राजा छी। हँ, जाइ छियौ बौआ, जकर बापके चिन्है छौ तकर बापके तऽ कहबे करबौ, जकरा बापके नहि चिन्है छौ तकरा अपने लतिएबो। सब शौख आ सब राजा जे बनले हैं सबटा हम निकालि देबो, एकदम सब घोसारि देबो तोरा सबके हम।